मिथिला मैथिलीक दृष्टिएँ एकटा बड़का खबरि सोझायल अछि वा एना कही जे कतेको वर्षसँ लगातार मिथिलाक लोक जकर प्रतीक्षा कऽ रहल छलाह से भेटबाक बेर लक्षियाल अछि। असलमे मिथिलाक मातृभाषा मैथिलीकेँ आब राष्ट्रीय स्तरक शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सीटीईटी मे शामिल करबाक प्रस्ताव पर लगभग मोहर लागि चुकल अछि। तकर कारण ई जे एनसीटीई अर्थात national council for teacher education Maithili भाषा के केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा में शामिल करबाक ऐतिहासिक अनुशंसा केलक अछि। आ से तकर जानकारी दरभंगाक सांसद एवं भाजपा नेता doctor Gopal ji Thakur social media पर एकटा पोस्ट करैत देलनि अछि, जे पोस्ट अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। श्री ठाकुर अपन पोस्ट में मुख्य रूप से लिखने छथि जे सांसद चुनल गेलाक बाद से लगातार हम मैथिली के सीटीईटी में शामिल करबाक लेल प्रयासरत छलहुँ। आब देशक यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीक दूरदर्शी नेतृत्व आ शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान जीक सहयोग सँ ई प्रयास निर्णायक चरण में पहुंचल अछि। ओ अपन पोस्ट में आगू लिखै छथि जे केंद्रीय राज्य मंत्री जयंत चौधरीक पत्र में स्पष्ट कयल गेल अछि जे मैथिली के सीटीईटी में शामिल करेबाक हेतु विशेषज्ञ समिति गठन कयल गेल अछि आ संगहि और प्रक्रिया तेजी सँ आगू बढ़ि रहल अछि। दरभंगाक सांसद आगू लिखै छथि जे आइ हमर बात एनसीटीईटीक चेयरपर्सन श्रीमती पंकज अरोड़ा सँ टेलीफोन पर भेल, जाहिमे ओ जनौलनि जे एनसीटीईक बैठक में मैथिली के सीटीईटी में शामिल करबाक प्रस्ताव पास कऽ देल गेल अछि। मतलब दरभंगाक सांसद गोपाल जी ठाकुर द्वारा कहल गेल बातक साफ अर्थ ई निकलैत अछि जे आब सरकार द्वारा आन आन औपचारिकता पूरा होइते मैथिली भाषा के देशक प्रतिष्ठित शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सीटीईटीक हिस्सा बना लेल जायत। आ से भेलाक बाद ई कहबामे कनियो असौकर्य नहि जे 7.5 करोड़ मैथिली भाषीक लेल केंद्र सरकारक ई निर्णय एकटा वरदानसँ कम नहि हैत। एहिठाम इहो बुझब आवश्यक छै जे दरभंगाक सांसद एहि मुद्दा पर लगातार केंद्र सरकारक ध्यान आकृष्ट करा रहल छलाह, जकर प्रमाण ई जे ओहि मुद्दाके लऽ कऽ 13 जनवरी 2022, 13 मार्च 2023, 25 जून 2023 आ 6 जून 2024 के मंत्रालय के पत्र लिख कऽ आग्रह केने छलाह आ संगहि लोकसभा में तारांकित प्रश्नक माध्यम से सेहो एहि मांग के पुरजोर तरीकासँ उठौने छलाह। से आब जाकऽ लगैत अछि जे दरभंगाक सांसद गोपालजी ठाकुरक ई प्रयास रंग अनलक अछि। एहनामे आब बस अंतिम घोषणाक प्रतीक्षा अछि। से केंद्र सरकारक ई डेग आ दरभंगाक सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुरक अथक प्रयासके अपने लोकनि कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी। आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।